तोरा तऽ रखने रहियौ दुर्गा पूजामे बैल चढ़बैके, लेकिन करबो की, हमर तऽ मोबाइले फुटि गेल छौ। तोरे बेच के मोबाइल लेबो भौजी। हाय, एकरा की भेल बेच बौआ? लू। बेच लू? हाँ, एकटा मोबाइल फुटि गेल छै, मोबाइल कीन लै छी। आब एक धिया पता है वाला छै जे और बढ़तै अगाड़ी, तऽ बेच लेबै। केना कहै छी? बाबू देने रहे अहाँके? आ नहि भौजी, हमरा भैया के ससुर देने रहे। ससुर देने रहे तऽ भैया के तन बढ़तै तन अगाड़ी फेर पैसा हेतै, आ एकटा फेर ई छागरे नहि हेतै तऽ बेचबै केना कऽ अहाँ? फेर एकटा नैहर से आनि लेब। हमरा एकरा बेचऽ दिअ भौजी, हमरा मोबाइल फुटि गेल यऽ। आइ कुछ दिन में एकरा बच्चा हेतै तऽ अहाँ एना किया करै छियै? भौजी, दोसर कीन लेबै एगो, अखन हमरा मोबाइल के बड़ जरूरी छै। लाउ। ए सुनू ने, एहिमे हमर हिस्सा नहि छै। छोड़ पर जरूर। सुनू ने, एहिमे हमर हिस्सा नहि छै। सनकै छी अहाँ? ये अहाँ सनकै छी। एहिमे हमर हिस्सा नहि छै, हम नहि एहिमे बेच सकै छियै। आँय, अहाँ बेचबै? तऽ बेचबै। अहाँके नहि हिस्सा छी? तऽ हमर हिस्सा नहि छै घरमे? हमर फाट नहि छै? अहाँके फाट? हाँ। अखन ते फाट बकरा करै छै, बियाह कए लेलियै, अखन फाट बकरा भए हमरा गेलै। मोबाइल किनबाक यऽ, ताहि दुआरे ने बेच रहल छियै, नहि तऽ हमरा आओर शौक छलै भौजी। जरूरत नहि छै अहाँके बेचै के, कहि देलियै अहाँके हम। किया नहि बेचबै? हमर एहिमे कथी लए सब कुछ बेचबै हिस्सा से? छै। कथी लए बेचबै भैया के से? सामान में हमरो अधिकार छै। बाबू ने कीन के देने रहे अहाँके? हमर बाबू नहि देने रहे, भैया के ससुर देने रहे ने। ससुर देने तऽ भैया बेचता, अहाँ नहि बेच सकै हम छी। किया नहि बेचबै? एहिमे आधा कथी हिस्सा लए? हमरो छै। कथी लए बेचबै से? किया एहि घर में सब कुछ में हमर आधा हिस्सा छै, बेचबै। अखन कुछ के अधिकार नहीं है अहाँके। किया नहीं रहते हमर कथी के अधिकार? रहतै अधिकार? किया नहीं रहते हमर किया अधिकार? अधिकार रहतै? कि रहतै नहि? रहै की छै। हम अखन जाके जाइ छियै बेचै लए बड़ बकरी के। भसका के मुँह के। जाइ छियै हम, अखन बेच अच्छा, राखू देबै। कहली। नहि नहि, हम जाइ छियै बेचै लए। रखबै? नहि रखबै, जाइ छियै रखै बेचै छियै लए। अखनी? कथी रखै छियै? अहाँ। नहि, कथी अहाँ देखबै? अहाँ देखबै? अहाँ से कमजोर छियै? अहूँ से हम हैं? कमजोर छियै। देखा देब अखने। छोड़ि देब अखनी अहाँके। छोड़ि देब। चलू, हम देब अखन बेच के ई बकरी के, हम अथी रखबै लगै अखनी छै। कहै छी। कथी लए रखबै? छोड़ब ने अखनी। किया नहि छोड़बै अहाँ से कहू? हम किया नहि बेचबै एहिमे? कथी लए बेचबै अहाँ से? कथी लए बेचबै? हमरा मोबाइल के जरूरत, ताहि दुआरे बेचबै। बाप के छी? हैं? बाप के छी? हमरा बाप के नहि छै तऽ हमरा भैया ससुर के छियै ने। कथी लए बेचबै? नहि बेचबै बकरी के अखन। हमरा फकना से लड़ाई करै छी तू। हाँ बुढ़िया, मुँह से गप करू, कहि देबै। माय गे, रावण के मोबाइल बेटी फुटि छी गेल ना, छै। रावण के राक्षस के बेटी बेटी छी। छी, राक्षस हाँ? के। ई हमरा बेटा सबके तू हाफ नहि रहै छी, तोर में के दाब नहि जहिया रहै से छी। भैया नहि छै तहिया से देखै छी केना करै छै घर में ई। मार सकने के अधिकार कुछो नहि छै, नहि देबै अधिकार हमरा अखनी। चल जाइ छै घर से, ई दीवाना बनि जाइ छै ई। अहाँ परवाना बनि जाइ दीवाना। छियै, अहाँ परवाना बनि जाइ माय गे, छियै। मोबाइल फुटि गेलै। कथी भौजी लए कहलियै मोबाइल? एकरा बेच के हम एकटा हम मोबाइल कीन लै बेचतै छी। छोड़ा। आँय? हाँ, बेचतै फकना। छोड़बै नहि। हम अहाँके नहि छोड़बै। अहूँके छोड़ब। अहाँके नहि छोड़बै। छोड़ब ने, बुझलियै ने? देखबै अहाँ। अहाँ देखबै, अहाँ देखबै। रुकू रुकू, अहाँके हम देखबै चाची। रुकू ने, ये ने। ए, पालमान के बेटी रही रावण लगा के समझा दे, आइ छोड़बै नहि, देखै छी। अगै, अखनी कपार भांग देबो तोरा हम। अहाँके मुँह तोड़ि देब। हमरा हाथ लगै छी तू, देखबी तू। चटनी बना नहि, एकरा छोड़ नहि। ई छौड़ा एकरा सन के हाँ। आदमी छै एकदम से। देहमे नहि भिड़ू। छौड़ा अहूँ हमरा नहि देहमे नहि छै, भिड़ू, ककरो बुझलियै ने? अहाँके नहि छोड़ब हम अखन। अहाँके छोड़ब नहि देब। बुझलियै ने? हम एहि बकरी के बेच के मोबाइल लेबो। आइ घर वाला नहि छै हमर। जहाँ छौड़ा हमरा सब निकलि जाइ छै ई दीवाना बनि जाइ छै। दीवाना जेना बनि जाइ। रावण के आइ ओकरो नहि छोड़बै बुझली छोड़ब ने। नहि, आइ रावण ओकरो नहि छोड़बै, रुक ना तू। रावण बनि आइये जाइ, छोड़तै छोड़ब नहि। छौड़ा पुता, ठिकिया जेबी ठीक। ए, ठिकिया आइ देबै। देखाइए देबै, आइ एकरा देखाइए दै छै, रुक ना। अहाँ ना। ठीक कए देबै। आइ बेसी देखबै, छोड़ब अहाँ नहि। देखबै, अहाँ। मौगी छै, हेप लेबै। अहाँ की भेल? मार केना हैं? चला चाहिए ना, रावण जन्मे ना रहा। खेबै ने फाड़, रावण। गलत की है अहाँके? केहन खानदान के जन्म। अहाँ केहन खानदान के छी? अहाँ केहन खानदान के? लाज नहि लगैया? नहि, एकरा से मुँह नहि लगाइ, ठीक आदमी नहि लाज छै, नहि देखै छी। लगैया? देखी पहिने। ए, देखी। नहि, तू रुक ना। मारी ने। एकरा हमही आइ फरिया लेबै, तू छोड़ि दही ना। फरिया देबै। आइ आइ एकरा देखा दै अरे छी। भैया तो मोबाइल फुटि गेल छै। तू चल ले छी, आई रावण के बेटी छै गे। मोबाइल लेते। ए, बकरी बेच के हमरा में हाथी नहि छै। बकरी बेच के हम एकटा मोबाइल किने ले जाइ छियै, से नहि किनो दैया। एकरा नैहरा में बकरी देने छै तऽ बकरी कथी लए बेचै छी? तोरा नैहरा में देने छै तऽ पर हमरा अथी नहि छै, हम सब नहि गेल रहियै तोरा संगे। गेलै तकर मतलब रे रे, बकरी तू बेच यानी ओकरे साइड में चल गेली। हे, उड़ै छै तऽ बकरी उड़ै नहि, छै। रुक ना, तू रुक ना। आइ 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 फरियाइए लेबै, तू रुक ना। तोड़ि देबै। की कहै छ तू? ई हमरा बात बेच के सनक दे सनक बकरी। गेल जाइ, सनक सनक के ई बाजि रहल जाइ। एते कतौ लोग बाजि या मिल जुल के लोग रहे छै कि एना झगड़ा के छै? बकरी खातिर कोनो झगड़ा भेलै या? आ तो बकरी हमर बेचतै किया ई? रे, तोरे हम मोबाइल नहि छै ताहि दुआरे बेचै छियै। नैहरा देने नहि छै। हैं? ओके छै हैं? बकरी एकटा पोसे का अच्छी साइड ला लेलकै। छै ओकर बकरी एकरे पोसै सन का। के हाथ चाहिए। एकटा घर में तऽ बकरी हे छेबे नहि नहि हेना करत। नुआ पहलवानी लै छै छोड़ा से। लवन समटै माने छै। थोड़ा समटै छै ना ना से होइ छै। अरे सकबी ओकरा से। सकबै ना। हैं? सकबै ना। भैया सम्हारि ले से कहि दै छै, बड बजै छै। तू समझ जो। हाँ। हमहूँ समझि हाँ, जेबै। तू समझ जो। तू पाछू रहै तते दुआरे। हम समझि हैया जो। देखी ने, हैया मौगी के पाछू रहै छै, देखी हमहूँ ठीक देखी ने। करि देबै। मौगी के साड़ी हाँ। लगा ले ले तहूँ। लगेतै ना, लगेतै ना, अहाँके की हैं? दिया? खैच देबो। भाइ जब हम थोड़ा ना देखबी तू। कथी देखली? ए, छोड़ दे, ए। खैचू ना। लोग जे हमरा हम कथी केलियै? हम कथी केलियै? हम एकटा मोबाइल दुआरे ने करै छै भैया। मोबाइल बाप का कभी कीन देले से नहीं छो। बाप के की देबै? आ भौजी के कहलिए बकरी बेच के करै ले से नहि। चाची पाइ पर चलि जेतौ। आइ मौगी के हम थुइर देबा, बुझलक ना? एहन छोड़ा के थुइर लग ना। देबै। ए, लाज नहि छौ भौजी, तऽ मोगी मोगी करै छी। भौजी है ओकरा एको रति है छै? तू तोरा तोरा करै छै से ओकरा एको रति अथी है छै? हैं? आइ देखा दै छौ, आइ एकरा, आइ एकरा, आइ कान घाट, एकरा आइ कोइ नहि अथी करत, बुझलहक? आइ बुझलक ना? आइ एकरा हम मुड़ी मचेड़ देबै, बुझलक ना? बुझलक ना? आइ एकरा हम मौगी मुड़ी मचेड़ अरे के नहीं कहतै। ले जो, जो बेच के जो। बेच के आबै छी। फेकुनो के जे मन हेतौ से बेचतै। बेच कथी के बेच? अलग नीक लगै छौ ना? फेकुनो के जे मन हेतौ से कनिया बेच। के मारिए नीक लगै छौ ना? मकरी लगबै के ई बुढ़िया के, ई बुढ़िया के मारबै, ई बुढ़िया के मारबै। अरे बुढ़िया सब यहाँ बुढ़िया के ए, मार बुढ़िया, ए, मार तो बुढ़िया। ए बाबा, अरे अरे प्यागना रे, अरे अपन का मार। बुझलियै ना? ए, कौन फकरा है तू? कौन फकरा है बुढ़िया के? हम बकरी पंचायती बैठेबै रहनो। पंचायती में तू मगिया भेल था, चल रे। पकड़ करे मार या हमरा मार के मर जाए। मार मार ना, मार ना, मार ना। अरे तोरे ना डंगा तो, हे, तोरे डंगा तो। पागल भऽ गेली हो। मार तो बुढ़िया के चटनी बना के बुढ़िया सब बकरी। फेकला सब। अहाँ सब बड़ा दल को ले राम बकरी खातिर। नहीं ना, हमरा देलकै ना ए बुढ़िया को। उठ ना, कथी लगै छै बदमाश? तोरे ना बहुत छौ, तोरा आगाड़ी में बाहर लगा जिंदगी तो मर जो रामलाल तू। हमी मारियो। ओकरा के मारै छी? हमी मारियो। ओकरा के मारै छी? अरे बुढ़िया के साथ में बुढ़िया के भात पकाए बात छी हेते खाइला कुछ नहीं दे बुढ़िया खाइला। छोड़ दे आब, छोड़ दे आब। साथ देबै बुढ़िया के, साथ देबै आइ हम। छोड़ दे आब। भनसा आइ बंद कए दै छियै। ओइ बकरी, हमर बकरी बेचतै ई बुढ़िया। छोड़ दे, छोड़ दे। साथ देबै, छोड़ दे कहै छै सब। एगो एक गोटा छौड़ा। की भेलौ गै? की भेलौ? ओकरा ओकरा सटका लगाई दले दले रामलाल, अरे दुई गोटा के लागे छै। आइ एकरे रुक, आइ रामलाले के अथी पर कतऽ गेलै? ए, आइ निकला तऽ घर से तू। आइ एकरा निकला दियौ, आइ एकरे हम देखा दै छी। आइ निकला। अहाँ लड़ाइ करबै? आइ अहीं के देखबै छी। एकरा निकालू घर से। कहीं नुकायल नुकेले किया तू? हमरा बता, तू माय के मारलक किया? कथी लए ने मारबै? हैं? देबै हे, ने तू के भिरु। मारल? तू के किया करै छै? के मारल को मैं? के मारल? हम मारली, हम के? ए, देबै ने भिरु। एके से मारबो न नहीं, एके से अभी कभी हे हे कदी कथी, कथी, हे कदी हैं? कथी देबै भिरु से? कदी छोड़ि दही। पंचायती बैठेबै, पंचायती। पंचायती बैठेबै। पंचायती तू हमरा चलि गेला तऽ माय के मारलक तू। मारलक? तोरा हम छोड़बो नहि के सटकन में। के? हम तोरा छोड़बो नहि के हैया। कथी? कथी अहूँ गाय छोड़ब नहि। देबै ने भिरु। देह में नहि भिड़ू, मर देख रहिया पाछू रखै छै अहाँ, देह में नहि भिड़ू। नहि सटिया देबै, नहि तऽ भागि जायत से। दुनू के सटिया देबै हम। एगो हमरा अंगना में आब नहीं बनतै चलतै गो। मैं तू टेंशन नहीं ले। पेगना दुई गोटा के लागे। बजबै छियौ आइ ओहि पंचायतिये में एकरा दुनू टा के डंगा देबै। मारे चले। चल। रामलाल देखै चले। आइ ओकरो, आइ ओकरो काल घरघरा रहल छै। आइ ओकरा कोई नहि बचौतै रामलाल के। चल। चल, दुई गोटा के लाबै एकरा। चल। कुछ नहीं देबै रामलाल के। आइ एकरा हम कपारे नाक भाङि देबै, चल। देखलियै ने दर्शक वृंद, बकरी खातिर लड़ाइ छै। एहन एहन बकरी कते एलै आ कते जेतै, लेकिन ने एकरा संतोष छै ने एकरा संतोष छै। बकरी खातिर आइ एक आपसमे कटै छै, मरै छै, लड़ै छै। ई बहुत गलत बात छियै। एकटा बकरी बेचिए लेलकै तऽ कोन फरक पड़तै? बकरी फेर दोसर बकरी चलि एतै। लेकिन सोहदर जे छै, जे एक एक आपसमे परिवारके मेल मिलाप जे छै, एकटा साधारण बकरी खातिर आइ परिवार विखंडन भए रहल छै। परिवारमे कलह कचकच, सास पुतोहके नहि देखै छै, पुतोह सासके नहि देखै छै, दियर भौजाइके नहि देखै छै, भौजाइ दियरके नहि देखै छै। परिवारमे कलह कचकचसँ भरल छै। एहन जिन्दगी नहि चाही दर्शक वृंद। जिन्दगी चाही हंसी खुशी, एक आपसमे एक आपसके सहयोग, मित्रवत के व्यवहार होना चाही। सुखी शांति तखने जीवन रहि सकै छै। नमस्कार। एहन दियर छै छुछुंदरा दियर, एकटा बकरी दलके नहिरा मे निशानी से बेचे ला जाइ छै कि नहि, जे ओकर तूर बढ़ेबै, अगाड़ी और बढ़तै, बकरी भरि घर हेतै तब जाके बेचबै, से नहि एतने टा बकरी के बेचे जाइ छै। बड़ी बुझे वाला मोबाइल कीनतै। आखिर कमाइ खटाइ नहि छियै तऽ घर के सामाने बेच के ने कोनो चीज ले खरीदबै। हम लाबै जोर जोर के ई सामान बेचने जेतै नहिरा से, हम लाब नहि जेबै, उसारि उसारि के ई बेचने जेतै। अखन बकरी से बेसी भौजी जरूरत छै मोबाइल के। विनम्र अनुरोध सेहो करै छी अपने सबसँ जे समाजमे दहेज जे बहुत बड़का भारी भयानक बीमारी चलि आयल छै, एहि दहेजके सब अपन अपन ठामसँ हटाउ, दहेज नहि लिअ। हमर अहाँके समाज दहेजके चलता दिनादिन गरीब भए रहल छै, दरिद्र भए रहल छै, आओर दहेजके चलता महिला पर हिंसा भए रहल छै, महिलाके ठाम ठाममे मारि देल गेल छै, फांसी लटकायल इत्यादि बहुत सारे चीज दहेज के चलते भए रहल छै। एकरा हमर विनम्र अनुरोध यऽ जे अपने सब जते जल्दी हुए तते जल्दी एकरा दहेज के रोकू, नहीं तऽ और बड़का भारी घटना दुर्घटना हैत।